ए सुने ना जा। ये अरे कथी आ आ कथी ला हल्ला करै आया छियै? मैं करै छी। चिन्है छी आदमी तो चिन्है छी। ये अहाँके की भेल ये? की भेल ये? आ अरे आ कथी भेल कहू ना, कथी अरे। भेल? एना किया करै छियै? पैसा मांगै छियै? आ पैसा दिअ ना पैसा। ए चिन्है छी? आ अरे मजदूरी जे कैल छियै पैसा नहि देबै अहाँ? दिअ ना पैसा। रामलाल से पैसा मांगना बहुत महंगा पड़ता है छोड़ी। अच्छा अपना औका कनिया बोका चिन्है छी आदमी सब? नहि चिन्है छियै, किया चिन्हबै अहाँ? रामलाल नाम छै हमर एरिया के डॉन। हम ककरो नहि जानै छियै, पैसा दिअ पैसा, अहाँ पैसा दिअ। भागली की देखबी? ए कथी बेचारा देखबी सब अहाँ? ओका बोका सब छै, दए दियौ ने कनि एकरा पैसा ये। कबरा मारबो तो मुंह फुला। ये पैसा दिअ ना, पैसा दिअ ना जल्दी। गाड़ी में बैठ चुपचाप गाड़ी लगा दो। दोसर ठाम जाय ला पड़त ये, पैसा दिअ ना पैसा। रामलाल के नहि चिन्हलियै। भाड़ा नहि देलकै या ताहि दुआरे एकरा से नहि लागबै, ठीक है? डाउन चल। छियै। हमरा सबके मजबूरी करै छियै, पैसा नहि चाही, खाय ला नहि पड़त अपना सबके। गाड़ी पर चढ़बी की देखबी? हमरा तऽ दैयो देब, ई डाउन छियै, ई भाड़ा ये किया करै छियै? ये मारू नहि। लाल लाल कथी बुझै छै ए बौआ? इलाका का डॉन के लाम लाल डालियो थिन लबा दुनू टाका भगा दो। ए किया मारै छियै? एना नहि करू। अरे नहि। बैठ, अरे बैठ, पैसा अरे बैठ, दिअ नहि। अरे बैठ, अरे बैठ। नहि मारू नहि, हमर घर वाला बाजा नहि जागै छै। नहि मारू नहि, नहि मारू, पैसा दिअ। कमरा ने तोड़ लेले माल तमल। जो पुलिस रामलाल लग कोनो काम न कर दे, मोबाइल देखबै छै ए। पुलिस, एकरा से सब डरै छै। बात करै छी बात। ए लामलाल भैया कोन मेले चल, के गाड़ी पर बहुत लाके चल, तू बाहर। ये कनि एकरा दए दियौ ने, देखू पक पक मुँह बाबै छै, दए दियौ ने कनि एकरा पैसा ओकरे ये। साइड ले जा, पैसा दे वाला छियै। दे भाई चल बस गर्दन बस बस। गाड़ी अरे पर बैठ, लग जा। ये हमरा सब जे मजबूरी करै छियै, मजदूरी पैसा नहि लेबै। मजबूरी ए। हां हमरा सबके खाय ला नहि पड़त, पिन्है ला नहि पड़त। दादा है दादा। बात बुझला। दादा छै तऽ की करतै? सब कोई के दादागिरी देखते। हाँ। दोसर ठीना भाड़ा लिया दोसर गड़ा से जो फुट बस फुट। आ बस। ए दिया ना पैसा, एना नहि करू नहीं तो, ना ये, भाड़ा नहि दै पैसा छै हम दिअ ककरो। ना। ए लामलाल एना भैया किया करै छियै? अहाँ आदमी नहि सुन, छियै, हाँ, नहि सुन। छियै। डालिए लगा भाग देबो गल। जे कोन करे से कमाल से करे से राम। ए हाँ, करू ना, भैया। पैसा दिया नहीं आ है। तब डाली ला त भाग देबो तब। हां ला छोड़ दे जो गाड़ी लाकर जब एक ही गाड़ी लाकर भाग जाइयो। हां बोल। एना नहि बैठ। करू, नहीं, नहीं, एना भाग। नहि करू। चल बैठ। जल्दी बैठ नहीं तो डालियो लगा हम चल जाय छलौ। अरे यार आ चल एक रामलाल से कोई भाड़ा नहीं लो। पैसेंजर चढ़ जाइ छियै ये। चल फुट। रामलाल से भेंट नहि भेलै या। ए आ आ गेलही की? ये क्या मार नहीं करू, हमरा सब जाइ बोल। छियै, जाइ छियै, एना नहि करू, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, तुतुमा- हमर घर तुतुमा वाला के बान्हि देबो। छोड़ि दियौ। जा, भाड़ा ले छै। हां केहन केहन का भाड़ा देवे ने कल का रामलाल, तू कौन चीज हो का बोका? एही ठिना कहना छै अपना एरिया में बहुत चीज बता रहे छे रे बोका, ताहि दुआरे से रामलाल अपना एरिया में बहुत बता छै की की रे? हां ए एलिया का हाँ, के भैया, भैया। ए अहाँ तऽ कुत्ता कैसे ने कुत्ता से रहै छै वएह वाला के छियै, बतहा बतहा करै छियै। बुझलियै बलबल ने? दो की काम मोदी। करलियै अहाँ, बुझलियै कि नहि? ए भावना में ककरो बहकै छी? हाँ। भावना में बहक के कोई खाय लए नहि देतौ। अपन एरिया छै की अपन के एरिया? ए थेल के बहुलिया थेलनी है के ताही ई बिल्ली भए गेलो भैया तोहर। बिल्ली भऽ गेलै एकरा, एना कर। ए एकरा गाछ पर चढ़ा दही हां आ बाघ से जे छै हां एकरा टकरा दे। बिल्कुल ठीक कले चलू। चल भैया, घर जेबै तऽ। चलू। अरे कनिया है जे घर वाला के इज्जत आई तऽ एकरे दिसन बात कहै छै यार। रामलाल के रंगवाज तोरा था नहीं छै। हाँ पार्टी चलते भरमार पार्टी, सेकुआ माछ के फ्राई। अरे पर्स कतऽ हरा गेलै यार? 5000 टका छलै। अरे बोका रे सुन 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 सुन। की भेलै? बाप रे बड़ा जुलुम भए गेलै रे। कथी जुलुम भेलै? कहलियै अपना आरके सब गोरा उतरलियै जेबै होटल में चलते पार्टी। हाँ। हजार तऽ पर्स एहिमे खोसने रहियै कतऽ हरा गेलै। थितिया में ना टूट गेलो गो। अरे ठीके टूटि गेलै रे। ओहिठाम भैंसा छूटि गेलै। गे बा, 5000। सुनू ना, एहिनंगे होइ छै, ककरो जे कमाइ मारि के खेबै तो वही नंगे पास की सब कुछ वही नंगे छूट जाए, बुझलिए कि ना? अबे घाप अहाँ नून नहीं दियो भैया, हम देखे जो दौल का सिटी वाला का देखबो। अरे देखी आब कतऽ गेलै सिटी वाला, नहि गेलै। सिटी वाला छियै। या दीदी वाला ए लो। हाँ, यहाँ पर आ आ आ आ टूट गेलै। आ तऽ लिअ पर्स। अहाँ 50 टका देले नहि सकलियै। देखियौ तऽ लिअ पर्स। भैया पैसा छोड़े गेलै। भली ईमानदार चले सिटी वाला। हमरा नहि गोर लाग रे, एहि पकड़ रे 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 रे। ई सब साक्षात प्रभु के धिया पुता छै, भगवान के। हमरा नहि गोर लाग रे बोका, हम तोरा आर के गोर ये लागै अहाँ छियौ। एना नहि करू, हमरा सब चोर नहि छै, हमरा सब आदमीए छियै। हाँ, बुझलियै ने ई बात? अहाँके दिमाग भैया में फुरलौ ओ ना? तो हुए में ईमानदार छै, कोन हरा गेलै देलकै। आइयो के दिन में एहन आ, ईमानदार एना लोग हाथ सब नहि छै। जोड़ू हमरा रहु सबके। रहु, आइयो के दिन में एहन ईमानदार लोग सब छै से हमरा विश्वास भेल। हम रंगबाजी क्या का दादागिरी क्या का कहियो हम सुखी संपन्न नहीं रहे छी। आइ हमरा बोका तू आँखि खोल देली। तोरा आरके बहुत नीक आदमी छी, भगवान तोरा आरके लाख से करोड़ करतो, बढ़िया से दिन गुजर जेतौ। जा ठीक छै सर जी। जाओ बाबू जाओ। लिअ, हमरा सब जाइ छियै। आब हमला एलिया में तोला तैयो दिक्कत नहीं होतो। ये जाओ। आ भैया, नमस्कार ऐ कते सर जी। ईमानदार आदमी थे ई, जब अपन अते लुपैया चलो तब की ना ना एलो ना, आकल भाड़ा दे देती। अरे की अगर 50 टका भाड़ा हेतै 100 टका दे दे। ठीक दे दली लिया, आल कई भाड़ा लिख लिया। बहुत बहुत ए, धन्यवाद। आऊं त धन्यवाद। निका सुकर अभी तोरा कालो ने खेतो जो, ई रामलाल के आशीर्वाद छो जो। लो दो। आहा, आइयो के डेट में एहन ईमानदार आदमी सब छै दुनिया में रे बोका। है ना? ई हम दादागिरी कए के बहुत घटिया कर जा। आज से दादा पनी छोड़, अपना मेहनत परिश्रम के कमाई खो, वही में जिंदगी बढ़िया भए सकै छै। चल तखन भौजी ते चलो त माले ला दो दै छली तू। भौजी बढ़िया खानदान के छियै, हम लफुआ लुचा नै छियौ। अही में तोला थू देल दे तू। चलू आइ सीख गेलै ना, हाँ, भए चल। गेलै। लाखों करोड़ में एक छी तू के कनिया। भौजी के गप मानऽ पड़तै। चला चला चला। नमस्कार दर्शक महान भाव लोकनि, आदमी ककरो पर दादागिरी, ककरो पर अपन बॉसगिरी नहि देखेबाक चाही। दुनियामे भगवान सब आदमीके एकटा से एकटा रोजगार देने छै, अपन अपन रोजगार कए के खाइ छै, ककरो दबेबाक नहि चाही। जहाँ तक ओकरा हेल्प कए देबाक चाही। जेहने अहाँके धियापुता तेहने हमरो धियापुता, सबके बाल बच्चा बीबी बच्चा बराबर होइ छै। जहिना शक सेहनता अपनैयोके छै तहिना ओहि सिटियोवलाके छै, विभिन्न अपन पेशामे काम करैवला छै तकरो छै। ताहि दुआरेसँ ककरो दबेना नहि चाही, ककरो हेपना नहि चाही। मानव भए कऽ अगर जीवनमे आयल छियै तऽ सबके सम्मान व्यवहार करना चाही, तखने अहूँके भलाइ भए सकै छै आओर हमरो भलाइ भए सकै छै। जहिया लोकके बारेमे गलत सोचै लए शुरू कए देबै ताहि दिनासँ अपनेके गलत होइ लए शुरू भए जायत। ताहि दुआरेसँ अपने सबसँ विनम्र अनुरोध हम कऽ रहलहुँ हँ, प्लीज अपनियो सब एक दोसरके हेल्प करियौ, भावनामे भावना साटासाट करियौ, तखने एहि देशके समाजके आ गामके बड़ोपन भए सकै छै, मर्यादा भए सकै छै। एहि मर्यादाके अपने सब उल्लंघन नहि करियौ। सब आदमी ईश्वरके बच्चा छियै, सब आदमीके बराबर जीवके अधिकार छै, ताहि दुआरे सबके सम्मान करियौ। धन्यवाद। नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखै छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझल यऽ तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखै लिए। यौ हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।